भरिमे सबसँ सस्ता कार बनेबाक विचार भारतेमे सगर्व छिटकल छल। जहिना चिकित्सा क्षेत्रमे दुनिया भरिमे चलि रहल अनुसंधानसँ ई संभावना बढ़ि गेल है जे नवजात शिशुक अम्बिलाइकल कार्ड अर्थात जन्मकालीन नालक मदतिसँ अनेक दुर्दांत रोगक उपचार कयल जा सकैए, तहिना समाजक बीच पसरल आचार संबंधी अनेक सांघातिक रोगक उपचार हेतु आइ साहित्यक महत्व ओहि स्टेम सेल थेरेपीसँ कनियो कम नहि। स्त्री पुरुषक संबंधक उच्छृंखल संवेदना, स्त्री पुरुषक संबंधक उच्छृंखल संवेदना के चुहचुही सम्प्रति ततेक न उग्र भऽ गेल है जे क्रेज आ सेक्सी शब्द सेहो तकरा लेल छुछुम लागय लागल अछि आ ओकरा पाछाँ गोल्डन क्रेज, हॉट सेक्स सन विशेषण जोड़ल जा रहल है, तकर नांगरि लगाओल जा रहल अछि। साहित्यकार लोकनिक समस्त रचनात्मक प्रयत्न घड़ी घंट जाहि मनुष्य के केंद्रित कऽ के बजैत अछि तकर परिवेश ओ चेतना निरंतर परिवर्तनशील अछि, ओहिमे निरंतर चेतनाक विकास भऽ रहल अछि। विज्ञान एक दिस यदि टेस्ट ट्यूब आ क्लोमक सहायतासँ मानवोत्पत्तिक दैवी अधिकार के चुनौती दऽ रहल अछि, दोसर दिस अपन रोबोटक आगू मानवीय क्षमता के छुछुम आ निरर्थक सिद्ध करबाक लग उताहुल अछि। प्रश्न अछि, मनुखक क्लोम तऽ तैयार कयल जा सकैत अछि, परंतु साहित्यक क्लोम असंभव अछि। तहिना साहित्यक किछु आलंबन भने टेस्ट ट्यूब में जनमि जाय, साहित्य धरि कोनो ट्यूब में अंकुरित नहि भऽ सकैत। अतः विज्ञान अथवा कोनो वैज्ञानिक आविष्कार सँ साहित्यक बाट कहियो बाधित नहि भऽ सकैछ, वरन् ओ सबटा उपलब्धि कोनो साहित्यकारक हेतु अनुभवक एकटा मौसमी रिजॉर्ट जकाँ अछि, एहिसँ अतिरिक्त आर किछु नहि। ई सत्य थिक जे संचार संवादक सुविधा सँ लोकक विचारक संगहि आचारक परिधि सेहो अखंड मंडलाकार भऽ के आइ एक एक व्यक्तिकेँ वैश्विक समष्टिसँ जोड़ि रहल अछि। तेहना स्थितिमे वर्तमान रचनाकारक रचनात्मक दायित्व पर चर्चा करब सेहो पूर्वापेक्षा अधिक महत्वपूर्ण आ कठिनाह भऽ गेल अछि। साहित्य समयक एकटा सिंहासन होइत अछि। साहित्य समयक एकटा एहन सिंहासन होइत अछि जे समय समय पर लोकहित आ लोक रुचिक रूप रंगे सँ बनैत रहैत अछि, बदलैत रहैत अछि आ एखनो तही आधार पर बदलि रहल अछि। समय कतेक बदलल अछि आर कतेक बदलल से स्वयं समय छोड़ि आर के कहि सकैत अछि? सैनी जी, समय कतेक बदलल अछि आ कतेक आर बदलल से स्वयं समय छोड़ि आर के कहि सकैए? 20म शताब्दी धरि ककरो शोर पाड़य लए हमरा अहाँके हल्ला करय पड़ैत छल, 21म शताब्दीमे से काज मात्र हेलो सँ भऽ जाइत अछि। पहिने आतंक जंगले टाक निवासी छल, आइ ओ बीच सड़क पर आबि के लोकक भीड़ मे विस्फोटक धमक सँ अपन पराक्रम देखा रहल अछि। साहित्य समाजक वास्तविक आ वास्तविकता सँ मिलैत जुलैत छविक प्रतिबिंब के लोकक नजरिक सोझा मे ठाढ़ करऽ वाला एकमात्र बौद्धिक संसाधन थिक। समाजक वर्तमान रूप आ छवि पूर्वक स्वरूप सँ सर्वथा भिन्न भऽ गेल अछि। आइ समाजक प्रत्येक व्यक्ति के अपना जीवनक प्रति नवीन दृष्टिकोण भेटि रहल अछि आ जेना जेना मानवीय आकांक्षाक ग्राफ ऊपर उठैत गेल अछि तेना तेना ओकर संबंधक व्यक्तिगत सीमा सेहो संकुचित होइत गेल अछि। से एतेक तक जे ककर प्रशंसा करी ककर नहि करी। अतः समाज आ सामाजिक परिवेशक संगति विसंगतिक परिभाषा सेहो आइ बदलि गेल अछि। समाचार पत्र, transistor, Doordarshan, mobile, email, website, blog, विभिन्न चैनल आदिक सहायता सँ आजुक व्यक्ति एकांत मे रहितहुँ संपूर्ण दुनिया उथल पुथल सँ परिचित रहैत अछि। भोर सँ लए साँझ धरि, सुप्रभात सँ लए शुभ रात्रि धरि नापल जोखल समयो मे व्यक्ति अपन ज्ञान आ मनोरंजनक वृद्धिक हेतु उपलब्ध अनंत उपक्रमक स्वाद चखैत रहैत अछि आ ताहि आधार पर मनुखक विचार तऽ ग्लोबल भइए चुकल अछि जे मनुष्य स्वयं सेहो मोबाइलक सहायता सँ क्रमशः ग्लोबल भेल जा रहल अछि। एक दिस उपभोक्ता संस्कृति लोकक सनातन रुचिके ग्लोबल चाहतक खराज पर चढ़ा के ओहि पर और शान चढ़ा रहल अछि, दोसर दिस व्यक्तिगत स्वतंत्रताक ओढ़मे कोनो श्रेणीक मर्यादाक सीमा के मानवाधिकार पर अनावश्यक हस्तक्षेप बुझल जा रहल अछि। ई बात भिन्न, जखन समाज सूतल रहैत अछि तखनो साहित्य जागल रहैत, परंतु साहित्य बीज रूप में जागल रहैछ, भावित वएह भावित्रीक गंगोत्री कहबैछ, आ ओ जखन कारित्रीक जल सँ सिंचित भऽ जाइत अछि ओहि से फेर जीवन फूटि पड़ैत अछि। कालक्रमे कारित्रीक सहयोग सँ भावित्रीक जे बीज अंकुरित भऽ साहित्यक अक्षयवट बनैत अछि सएह समाजक सर्वश्रेष्ठ दिशा सूचक चुंबकीय प्रकाल कहबैत। ओहि साहित्य विटपक एक एक अंग के, एक एक विधा के समाज सहज रूप में स्वीकार करैत अछि, ओकरा पचबैत अछि आ ओकरे बने आवश्यकता अनुसार अपन स्वरूप के सेहो स्थिर बनबैत अछि। साहित्य समाजक बौद्धिक शरीर के प्रतिरोधक कोशिका प्रदान करैछ। ई मात्र मनोरंजक ई मात्र मनोरंजनक कैलोरी टा नहि बढ़बैत अछि, वरन् समाज के सकारात्मक रूप से प्रभावित करबाक असीमित क्षमता सेहो साहित्य में विद्यमान रहैत अछि। कोनो देशक सामाजिक बौद्धिक जीवन के जतेक अन्य वस्तु क्रियाकलाप प्रभावित करैत अछि, सभक उद्देश्य अधिक से अधिक लोक के अधिक से अधिक लाभ पहुँचायब सएह टा रहैत अछि। किंतु साहित्य के एतबे से संतोष नहीं अछि। ओकर आदर्श सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु माँ कश्चित् दुःख भाग भवेत् से होइत अछि। बदलैत समयक प्रभाव सँ जहिना मनुख प्रभावित अछि तहिना साहित्यो। पहिने जस, अर्थ, शिवत्व, मधुर उपदेश आदि जे साहित्यक प्रयोजन बुझल जाइत छल से सबटा आब निष्प्रयोजन में बदलि गेल अछि। यश राजनीति ओ सिनेमा के विषय भऽ गेल अछि। यश राजनीति ओ सिनेमा के विषय बनि गेल अछि। अर्थ क्रिकेटक पिच पर अथवा करिया बाजारक तिजोरी में सिमटि गेल अछि। शिवत्व मात्र परोपदेशक सूत्र बनि के रहि गेल। समाज सुधारक सबटा उपक्रम व्यावसायिक बना देल गेल अछि। एहना स्थिति में समकालीन रचनाकारक हेतु रचनाक प्रयोजनक अनुसंधान सेहो सहज सरल नहि रहि गेल अछि। रचनाकारक स्वकीय बौद्धिक क्षमता, रचनाक स्तर, समाजक मानसिक बुभुक्षा के शांत करबा योग्य विषयक चयन एवं रोचक उपस्थापनिक सहायता सँ आइ समाजक मानसिकता के जबरदस्ती अपना दिस घिचैत विभिन्न संसाधनक चुनौती के स्वीकार के तकर उत्तर सेहो देबाक अछि। यद्यपि एहि सब संसाधनक प्रतिस्पर्धा प्रकारांतर साहित्य से अछि, परंतु ओकर स्वरूप, स्वीकार्यता आ प्रभाव में कतबो विस्तार भऽ जाओ ओ साहित्यक स्थान नहि लऽ सकैत अछि। कोनो संचार संसाधन में कहियो एतेक सामर्थ्य नहि आबि सकैछ जे ओ साहित्य के अपना पेट में अटा सके। एकर ठीक विपरीत यदि रचनाकार सचेत भऽ जाय आ सचेत भऽ के रचना करथि तऽ हुनक कृत्य अपना कलेवर में ओहि समस्त संसाधनक चमत्कार के समाहित कऽ सकैत। एहना स्थिति में पूर्वक सत्यम शिवम सुंदरम वाला साहित्यक गरिमा के आइयो यदि परिभाषित करबाक प्रयोजन हो तो ओकरो हेतु नेति नेति सएहटा कहय पड़त। अदौ सँ अपन जन्मभूमि, ओहि भूमिक जन्म, ओहि जनक सभ्यता संस्कृतिक कुशल क्षेम तकर प्रत्यक्ष